बच्चा कहुना शांत रहे। युवा समाज सेवी कपिल चौक के मतलब ओहि मोबाइल से बिगड़ल धिया पुता रहे है त सियानो में जाकर जे बाप मतार पोस पाल के नमहर केलकै तकर प्यार तकर मोहब्बत सब बिसरि जाय है। आ एगो आवारा छौड़ा मोबाइल में कह दै है हाय स्वीट हार्ट, ले ना स्वीट हार्ट सब त कतऽ कहाँ बेपता भ जाय। घर घर के कहानी घर घर देखा एके लेखा सब तर के उहे रीति रिवाज है। त हम आइ जगतपुर में आबि कऽ 10 अंगुरी जोड़ि कऽ ओहि धिया पुता के जे एहन कर्म में लागल छी प्रणाम कऽ कऽ कहै छी गे बेटी साहब हे बौआ साहब एहन कर्म नहि करै जाय जाओ जैसा कि बाप मतार के पगड़ी नीचा हो। हाँ एहन कर्म करू जाहिमे कि बाप मतार सब बूढ़ो बूढ़ तक खुश रहते। तऽ अहाँ सबके लेल गे बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही, गे बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही, सोचल सपना तू माटी में मिला देलही, सोचल सपना तू माटी में मिला देलही, गे बेटी माई के इज्जत बुरा देलही, गे बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही। जाबत माँ बाप मतार के ढौआ चोरा के भागल रहबै ताबत होटल में बैठ के बर्गर पिज्जा जते खाओ एके गो कप में जूस भर के दुनू छौड़ा छौड़ी पियत रहतै। हाँ आ इम्हर घर पर देखी खाना पीना छोड़ देलकौ बेटी तोहर बाप गे, दुलार में की कमी केलकौ केलही तू पाप गे, खाना पीना छोड़ देलकौ बेटी तोहर बाप गे, दुलार में की कमी केलकौ केलही तू पाप गे, गाँव समाज में इज्जत बुरा देलही, गाँव समाज में नाका कटा देलही, गे बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही, गे बेटी माई के इज्जत बुरा देलही। एहन करम नहि करे जाय जा बुझलियै। कहै है महिला मरद सब कथी कर महिला कहै है कथी धिया पुता जे बिगड़ि गेल तऽ कहला बाऊ बिगाड़ि देलकै हमर कहल मर्दबा नहि करे है आ सुधरि गेल तकर बाप जानबे नहि करे हमरे दिमाग से तऽ बच्चा सुधरलै। लेकिन ई चीज गलत है कैला तऽ मरद उपजाबे धान तब मौगी लछुमान, यदि देश कोष मरद कमाइला नहीं जतै तऽ खैबे कथी बच्चा के खियेबे कथी। तऽ गाँव समाज में रह के बाल बच्चा सब पर ध्यान जनी के राखऽ पड़े। जनी मतलब जगत्र जननी, दुर्गा जी के पूजा करै छी तऽ दुनिया के रखवाला छथिन तहिना तऽ जनियो के पूजा होइ है ना, जनिये छथिन ना वो। ताहि दुआरे ध्यान से अपना धिया पुता पर ध्यान देवा चाही आ छोटे से आदत लगबा चाही खेलाबऽ के लोरी सुनाबऽ के। ई नहि करऽ के जे कनै है तऽ मोबाइल धऽ दै छियै म्यूजिक बजा कऽ तऽ जनमैते बच्चा मोबाइल में पड़िक जेतै बुझलै। हमर बेटी गाँव में आगा हाका हाकी के डाइन लोक सब हमर अपने दियादनी लोक कहि कऽ कहै छै तऽ सुतिन झगड़ा करऽ लागत बुझलै। हाका हाकी के डाइन बेटी के कहबै गे बेटी जे ओकरा घरे नहि जइहे नहि जाइ कथी कहै छै एके गो बेटी है। हाँ मन खराब होइए छौड़ी के तऽ दवाइ गोटी हमरा खाइ पड़ैए तते टेंशन भऽ जाइए केना हमरा बच्चाके कथी भऽ गेल। आ देखी ने गेलैए कहलकै मेला देखऽ जाइ छी आ नहि अलैए कय गोरा देखलियै हमरा बौआके गे कतऽ गेलै मनसा गै। यहाँ मरद छी, हमर बेटी के नाम है मनसा। हाँ मनसा कतऽ चलि गेल बौआ बौआ गई माय गे, कथी कहै छी, तते भीड़ रहै या टेंशन एतबे के, दोसर के नीक सिखबै छियै आ कहीं हमर बेटी जे गलत कदम उठा लेतै तऽ भरि गौआ थूकत कि नहि थूकत, तही के डर लगैया। गे बौआ हाँ my गे कतऽ सँ कोकिया उठले गे पीछा जे रे गैया छियाओ कतऽ गए गैया दूर सुखलहिया कहीं के आगे आगे मेला देख कहलियौ कि तो साड़ी उड़ी पेन्हने छै गे। हमर साथी सब छलिए साड़ी पहिरने नै, तै दुआरे हमहूँ पहिर लेलियै। केहन लगै हाँ छै? तऽ साथी भागि जतौ तऽ तहूँ भागि। काल कहीं के कोनो बात नहि। कतऽ गेल छलै एते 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 लेट लगैती गा? गेल छलियै मेला देखा, सबेरे एलियै। तऽ सबेरे एलही तऽ रहि कतऽ गेलही गा? देख तऽ बेटी जाठी तऽ राति कऽ अतै गा, कतऽ रहि गेलही? काकी घरे गो कतौ सत बढ़ना बढ़ै नहि है, धोछियाइ के छाँटि देली। अहाँके तोरा कहने छियौ ने काकी घरे नहि जो, काकी घरे नहि जो, तऽ कहतै हँ तऽ करिया लेबा गेल छलै। आइ गे चलि गेली तऽ कथी भऽ गेल? गै हाका हाकी के डाइन है, कहियो पेश देतौ। तऽ भागो काकी हमरा बड्डे मानै है। गे पूछी पहिले डनिया ही दोसर धिया पुता के बड़ मानैत रहै ही। हाथ ने कथी हो गए? कोन हाथ में? कोई हाथ में नहीं कुछ। देख तोरो से बेसी नौटंकी बात छै, मारबौ जे यार तऽ काठी जकाँ छै तन तन के टूटि जाय। या नहीं या कथी हो भलमनसी काम से दे नहीं कुछ होगा। अगर दोसर के बेटी जकाँ तो करबे गा, चीर के सुखला धऽ देबौ ला। या नहीं कुरकुर ले के देलकौ? काकी देलकैया। कहियो बाप जिनगी खेने नहि छै? देखी दीदी पहिले के जमाना में ई सब हो जाए बेटी गए एकरा फोड़ू। तऽ पहिले जमाना में होइ छलैया केकरो घर से बेन तिहार आयल तऽ बड़का जटका बूढ़ पुरान ओहिना नहि खाइ देलक धिया पुता के, पहिले नजर उतारि देलक तब खाइ लए देलक। आ आइ काल्हि तऽ तते लोकनी डोकनी सब जनमि गेलै, अबिते देरी पट दबर मुँह ने धऽ लेत। हम से नहि करऽ देबै, फाड़ि देलियै। हाँ ला या नहीं ला कथी करै छी गाय? नजर उतारि दै छियै। आइ गै my हाँ आइ गै ओहि में केना नजर लगतै गाय? कैला गई कथी है से? उ तऽ पानी में पैक भेल है ना। गई से खलो है आटा टैलही कहीं क्या गा दीदी? आइ गा हड्डियो तऽ रहै है मांस ने पैक भेल ने गाय, तब केना हड्डी ने घुनाठी लगबै है डनिया ही सब। गई my गई हम बिसरि गेल छलियै। कथी गई? गई एक दिन हमरा केना पेट झरल छलुआ। दीदी गए केहन धिया पुता जलमि गेलै गए, अपन दुख धोछियाही के याद आ एकरा जे पेट झरलौ तऽ 4 दिना खिचड़ी हम खेली, हमर दुख केना बिसरि गेलै गए। दूर निर्लजिया तऽ नजर उतारि दही न। हे कोई आदमी कुछो दिए धिया पुता के तऽ नजर उतारि दी, पहिले बाजी लऽ कऽ सुनि कऽ फेक देबै। हाँ गई my गई जना करे जा गिरलो कूद जना ओकर मुँह फूटि जाते। गई केना फेक देलकै बुढ़िया। दोसर बाजी लगा चुप, दोसर बाजी लऽ लेबा थुका देबै थु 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 एना कऽ फेक गई। गई केना करै है दीदी जे लऽ लऽ कोइ जनम भेला दही चूड़ा सपना सब फेक दै ना, फेक दै ना सब। कहियो नहि बाप जिनगी देखने छै गई, एको गो तऽ फेकलियै या ले धर ले धर सब कुरकुर फेक देलकै। आ हे तेसर बाजी लऽ ली है कही देवी मैया के घर गोसाई के, हे देवी मैया कोनो हर बिगाड़ नहि कयने छियौ, कोनो कारण होतै तऽ बूढ़ पुरान के बेमारी लगो, धिया पुता के नहि लगो, से कहि कहि अपना मुँह ने धऽ ली है। देखै छी खाय के मन तऽ 12 बहाना। लोल बड़ चलै हो टटैली, लोल पकड़ि कऽ सीधा चीर देबो बुझलही। काम पर ध्यान दही, धाकर्षण के भेले जो भनसा बनोगा है, दालि चढ़ल हो एक साइड आँच दिया है आ तरकारी चीरी है जो होतै जा बुझलियै। My my गई कथी भेल? कथी भेल? My गई 50 रुपया दे ना। कैला गए मेला जइबै चाउमीन खाइला गए गई कोन धोछियाहीपुर बकरी के जनमल है गए आइ गे गप्पाव जी एकर हाल और भरि दिना चलिते रहते गए लगले घर में हुर के गेलै या फेन मेला देख के एलै या कुरकुर खाइ है आब एकरा फेन 50 रुपया my गए दे ना छोड़ अखनी ने काल्हि खन लिहे जो काल्हि खुमा दो दे बेटी के जाओ ना। हाँ my गए दे ना देख हमरा पित नहीं लहरो सिरिंग जे तेज भेल तो हड्डी एको गो नहीं रह देबै दीदी गोटा गोटी बीछ लेबै दे ना त खाना बना देबो जो न धिया पुता थोड़बे छे धकरबी तू जो न एहने गए दे ना आ जा तो कथी बुझै छी गाय धिया पुता छे तो धिया पुता आय गए गए बढ़ के धाकर भ गेलै धाकर अखन ते बियाह करा देबो सोच साले 3 गो धिया पुता होत कहीं के पागल बना के हमरा धो देला नहीं कह चाहे छियै बात लेकिन एकर बोली से हमरा गारि निकल जाइया मुँह से जो ना ली है काल्हि खुमा जो ना निकल गए दो दे ना हे भगवान जा कोठी पर होतै ल लेब बाऊ जे पठैने हसिए जा ल ले जा होतै जाइ छै माई 10 रुपया ली है बेटी ये मातार के दुख बुझिए 10 रुपया ली है कथी कहै छै दीदी मन जरि जाइया हमरा एक बेर होइया कथी बाल बच्चा से नीमन 4 गो बकरी पठरू पोसि लेब तऽ नीक रहत लेकिन करियै तऽ करियै कथी। हाँ एगो बात सोचि कऽ मनमे राखि लै छी जे बालो बच्चा तऽ मतारे बाप पर ने दुल रहतै दीदी आँय अखन तऽ बियाह दान करा देबै तऽ ओकरा घरके टेंशन भऽ जेतै। एगो बात कहै छियै गे हमर बेटी केहन लगल नीमन लगल हे कतौ नीमन लड़का देखिहे तऽ फोन करिहे क्या। हाँ ये दौड़ जाओ पहले खरहौरी नीमन से होबा दी नीमन लड़का होता तो हम बेटी के बियाह दान करेबे बुझलिए आरो कुछो नहीं गे माय गे कैला मजा करे छे काका है काका संगे कतौ बियाह भेलै गे बेटी का देखी का फोरन ने डाहि दे गे की कहिया तू सब तो ठीके रहबा ने हमरा बड़ टेंशन हम अपना बाबू माई के कहै छियै हमरा बियाह करा दै तो दुनू को में से कोई नहीं करबा चाहे की जाने के लिए कैला नहीं करबा चाहे से ने था पता चले ओ कतनो कहै छी तो मानबे नहीं करे है तो हमहूँ लास्ट में की कहलियै अगर जे तू सब जे हमर बियाह नहीं करा देबा तो हमहूँ मरि जेबै तो दुनू के बड़ डर भ गेलै कहे तू बियाह करबी हम कहलियै हाँ तो कहलकै टेंशन नहीं ले गाँव में हम कतौ कतौ बात चलबै छियै तो हमर माय बात चलेलकै तो अगुआ सब आयल छलै हमरा घरे सब कोई देख सुनि लेलकै नाम गाम पूछि लेलकै आ तब हमर बाबू के की कहै अहाँके बेटा नहीं पसीन यऽ तो हमर बाबू पुछलकै किया तो कहे अहाँके बेटा यऽ बंड तो हम अपन बेटी जरे कैला बियाह कराओ मरबै तो टेंशन वाला बात भ गेलै हो। हमहूँ कहलियै अपन बाऊ के बाऊ तू टेंशन नहीं ले कैला कि एगो लड़की के हमहूँ लाइन मारै छियै ओहो केकरा से पता है कलकतिया वाली बेटी के। हाँ की कहिया ओहो में एगो टेंशन छै अभी तक ला हम अपन दिल के बात ओकरा नहीं कहने छियै लेकिन कोनो बात नहीं एहि बात हिम्मत बान्हि के आयल छियै जतऽ भेटतै ओतहि हम अपन दिल के बात कहि देबै आ कोन गीत सुनेबै से सुना दै छियै। अंबर से आई है परियों की रानी देख उसे होती है सबको है रानी सुंदर सा मुखड़ा है फूलों की जैसा होगा ना दुनिया में कोई भी ऐसा। बात कहबे। कतऽ हेतै गेल? खोजै छियै कतौ ने कतौ तऽ जरूर भेट जेतै। जतही भेट